देख जो ना बकरियो बड़ी चुलाए छै भोरे एलियै खनियो कुड़िया छुटि गेलै हरबर हरबर में तोरो खनी तऽ मांगऽ पड़तै एना बिना तलक में केना हेतै रे सुनना बेटा रे हां हेलो सुन जा कतऽ जाइ छी रे आबै छी एयरपोर्ट से जा बैठ दिया ने तब जिया कते एयरपोर्ट जात रहबी तू कथी कहलियो कने अथी दही ने भरे अरे गुटका बराक छौ भोला तोला कुछो भोला तोला नहि हेतौ एकटा रूम देखै छौ खैनी तऽ भए जायत ने खैनिये ला ला ना रे भेटा ढेरी नहि के तरी ले मार छो कि नहीं करगर देखी तऽ ने रिहोज में तलक बड़ा खराब न रे और लेबे भए गेलै दही चुनो दही तो के बिरा लगा दे कनी है तऽ और दे दही एना हाथ में नहीं चढ़े रे दही ना रे एक महीना से खैनी चलबै छी एक महीना जाइ एकटा पुड़िया तऽ हां वाह रे वाह बड़ी बचाव करै छी रे की करबी गुटका पर आगे 5 टका लगै छै 10 टका में एक महीना काम चलै छै सुनि तोरा दा कहै छौ बड पढ़ै चुनुआ बेटा आब की करबी खैनियो खाइ छी पढ़ियो ले चलि जाइ छी पढ़ै छी रा नहि पढ़बी तऽ इएह हाल हेतौ तै बकरी चढ़बै छियै बाप रे बाप हमर गोला बकरी छौ रे बा 3टा बच्चा बिया छै हमरो पोसऽ पड़तै तोरा दुआर पर नहि बिया तू हमर दादे के वरदान देने रहे बाप रे कोनो लीला में खैनी रा बड़ी चहट करे तो बुझाइ छै हमरा खाइ ना तब ने कहबी इएह तऽ हम कहाँ खैनी तैनी भए तेरी कतहु भेटैत रहै छै हमरा यहाँ माँगि चाँगि कऽ खाय पड़ै बकरी बिया ले बुझली की बड़े कहले वहाँ बिया ले तऽ जोरे ने हारे छलै तब की भेलै ला ला कनी हमरो ला कनी हमरो हैं कनी हमरो ला कथी खैनी तोरा ठीका लेने छौ हमरा रे हमरे खैनी तू हमरे धाक देखबै छी धाक नहि देखा खैनी लगा लिया हम देबो तोरा हम तऽ कोई आबै छै मारि के चलि हमरे जाइ अथी छै करै छै एकटा खैनी का दे दे सा हमरा देखबो तोरा कखनो हमरा घर सामने आबियो आबियो ए बकरी ए ई बोला बकरी केन झुलाय छै ए गुरली ना गोतरे हिलिया देलकै छोड़ा साथ देखे में केन पातर रे भर दिन बकरी चढ़ाएंगे फोड़ने नहीं जाएंगे ठीक है रे कत्ता रे बड़ा बड़ा सूट बूट में जाइ छी बड़ा ए जाइ छै टिफिन भेलै स्कूल में तऽ खाइ लए जाइ छियै टिफिन में तऽ खाइ लए तऽ जाइ छी रे आ तू एतऽ की कर छी बैठ के आना आना हिलबै छी हम बकरी चराएंगे बकरी चरबै छियै रे आ तू भरि दिना बकरिये चरबैत रहबै हां रे सुन ले कहै छौ हां आ जाइ छियौ ना होटल होटल जाइ छियै तऽ छै ने होटल पैसा दे ना 50 टका हमरा है पैसा दै छै अपने लए 50 टका छै मात्र खाए के तब एगो अरे अरे 50 टका के धागा देखबै रे हमर 5-5 हजार एकटा बकरी छै रे सेकरा फेंक देने छै हमरे बाद में देबो तऽ ए। नहि कहबी ना ला ना रे देबो तकर बाद तू हम चलि जेबो तकर बाद तू पैसा खोलिए बुझली ना हेतै ला फेर कहिया देबी हमर पैसा दए देबो रे जहिना देबो तहिना देबो बुझले हेतै ला ले 100 टका छौ बाकी 100 टका रे 100 टका मात्र ना बाकी 50 टका छौ। लेबो 50 टका तऽ छोड़ दी जाइ छै रे ला ना रे कहै छी 50 टका मात्र लेबै ला ना दे ला ना ला ना ला कै टका देबी से कह तऽ देबी तऽ ना रे कै टका देबी काल्हि से कह तोरा विश्वास नहि तू भरि दिना बकरी चरबैत रहै छी आ की करैत रहै ए छी तू पैसा देबी तहन तोरा पैसा देबो पैसा ला ना पहिले ए रुक रुक जा दे ने तकर बाद खोले राख ने बुझलियै पैसा छियै हैया झिरी हम राख लियै ने ममत लागै छै तोरा राख लियै राख लियै हमरा देखैत नहि नीक लागै छै पैसा बुझलियै ने जाइ छौ तकर बाद पैसा कहिया देबी हमर से कह तऽ कोन पैसा रे ए, कोन पैसा देलियौ से पैसा हमरा पैसा देली रे देलियै ने एखन पैसा अरे कोनो पैसा से नहीं जाने छी तोर हम जो ए अरे तू देखबी ए तू तू के अरे से बोल अरे भैया अरे कोन पैसा रे अखन देलियौ से पैसा देबी ना तू मारे छे कोन पैसा देली हमरा रे अखन देलियौ अरे नहीं तू से पैसा से पैसा नहि देबी नहीं देबो जो जो तू की कर लेबे रे नहीं देबो पैसा नहि देबी तू रह अखन पे अखन बेर रही तै खातिर छोड़ देली बुझली ना अरे जो जो पैसा नहि देबी तू बुझ अरे जो ना दिया दादा मुंह नहीं लगै आबै छै छियौ, अरे जो रे जो बकरी चला एहिठाम जा सर तुम केहन देख रे देखे में केहन पातर रहे छै मारे छै हिला दै छै सर तुम सब बकरी के दूध केना छै बाप रे ये दिनो में जोड़िया हो गए छै ना सुनना के कथी भेलै रे कतऽ जाइ छी तऽ बहन सन का गे कतऽ जेबै रे बा रे बा लाल लाल गाल पर लाल लाल साड़ी बड़ा जजे छै गे जचतै ने तऽ तोरा कथी होइ छौ ये तऽ बात कहबो तू तऽ कुर्तियो में एते नहि लागैत रही नमगर ठमगर तेने तू साड़ी में लागै छी रे एगो बात कहियौ तू तऽ सब दिन के छुछुनर के छुछुनर देखले केना ना गोरी दिखे बड़ी बड़ी अथी छी सुनबै से चारू बगल से देखा दे ना गे बा पागल छी रे तू बियाह कहिया कर ली बियाह नहीं करना छी कर लिए बियाह रे कहिया बियाह कर ली देखै नै छी आब मथप साड़ी ले जे बियाह कर लिए रे मतलब साड़ियो ले लै छी और कुछ ले छी हां रे गोबरो उठा के फेके पड़ै छै देखली केहन हाल छै बियाह कर ली त हां तू देखबो नै करबी से देखी तू बियाह हो काल हम ना बकरिए चराबै छियै त तोर दिने त तो बकरी चरबै चरबै ए बकलेली न तोरा कह दियो हमरा से बियाह कर त उड़ गेली तोरा से के बियाह करती रे बकनारा लेलटा के के तोरा से नमगर छिमगर नै भेटलै कनिया हां त फेर कथि मर्दांगी हमर भेलै तोरा ओहने बकरी चरबै वाली कोई भेटतो लेलटा ई छोड़ी ए तू त हाथी चरबै वाली छी का तोरा ना बकरी नहीं चरबै छियै पढ़बी लिखली नहीं बोलो सा ए बाप रे गवार छी तोरा से के बियाह करती हो ये तू बियाह के बात करै छी अखनो बियाह करबी तू हमरा से कथि कहली राख तोरा से बियाह करबो म तोरा से बियाह गो बा के तोरा ले के भागे छ ना मारे छी अभी घंटी चमचा आबि के बजा ले छी सब ला कथि ले बाज छी ना ना बात हर समय सब ला बाजे जाओ अगे सुन ना गे भागली रे मुड़ी मोतरा अगे सुन ना गे आई अगे ठीक नहीं है त जाना गे रे छोड़ा मार के चल जा मोतरा छोड़ा अगे सुन ना कल की अगे सुन अगे रुक ना गे अगे अगे कहलियो की गे अगे सुन अगे बा अगे ए भूत सवार भाग लो गे अरे सुनी ना गे मोतरा भागली भाग भाग हमरा बजा अगे अरे सुनी निकल छ कथि कहै रे तू ए गाल में मारनी ना हाथ लगा बड़ा निक लागल जो मारने दे गे मार दिया बड़ी निक से मारबो अभी कने पे मार ओ चल ना के नहीं गे ले ले मारबा हां मारी दो।